नमस्कार, प्रणाम, गोर लगे छी। हम पुनः राधे भाई अपने लोकन के बीच उपस्थित छी राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के माध्यम से। और हास्य व्यंग्य के पुड़िया हम पहिने कहि चुकल छी कि हास्य एलोपैथी दवाई और व्यंग्य जो होइ छै होम्योपैथी के दवाई होइ छै। और हम मैक्सिमम होम्योपैथीए के दवाई बाँटै छी, कियाकि अंग्रेजी दवाई ओ ज्यादा यूज करै छथि जे पहिने गर्लफ्रेंड रखने होथि। कनिया और गर्लफ्रेंड, हाँ, ये हम अपना हिसाबसँ दुनूके अलग अलग वर्गीकरण केने छियै और क्लासिफिकेशन में हम लिखने एहि दुआरे कहै छियै। देखियौ, घर वाली और गर्लफ्रेंड में की फर्क होइ छै? घरो वाली ओना गर्ले फ्रेंड होइत छै, लेकिन जे अनमैरिड लड़की होइ छै, जे एकरा से अहाँके प्यार भऽ जाइए, हाँ, ओहि प्यारके चक्करमे देखै छियै कतेक घर उजड़ि गेलै, कतेक देश बर्बाद भऽ गेलै, कतेक जिला बर्बाद भऽ गेलै। मधुबनियो जिला बर्बाद भेल छै एक बेर, हमरा देखल अइ। हँ, ओना रहै छी हम दिल्ली, लेकिन टी वी एहन चीज छै कि माध्यम भेट जाइ छै और मधुबनियो एक बेर जड़ल छै। तऽ ई प्यार प्रेमके चक्करमे हम एखन नहि जायब। हम एखन बियाह पर छी और बियाहके अपनेके गप सुनाबी जे बाबू बियाह भऽ गेल, धियापुता भेल, सासुर गेलहुँ। सासुर जे गेलहुँ कनियाके बिदागरी करबऽ लेल, तऽ बिदागरी करबऽ लेल जे गेलहुँ कनियाके, तऽ सबसे पहिने साउसके गोर लागि कऽ जखने विदा भेलियै तऽ कनिया साउसके मुट्ठीमे देखलियै हम जनउ सुपारी आ संगमे 20 टकिया। हम कहलियै, हौ बाबू, बियाहमे आयल रही तऽ बुढ़िया 500 देने रहए, दोसर बेर आयल रही तऽ बुढ़िया 200 देलक, तेसर बेरमे नमरी देलक आ चारिम बेरमे एतेक कंजूस भऽ गेलै जे 20 टकिया पर आबि गेली। तऽ हमरा बापोसँ बेसी कंजूस, बापसँ बेसी एहि दुआरे कहै छी कंजूस, हमरो पिताजी बड़ कंजूस। हँ, एक बेर लोक अयलनि कहऽ लेल जे पोखरि खुनाइ छै, किछु चन्दा दियौ। हमर बाबू कहलखिन जे पोखरि खुनाइ छै, चन्दा चाही। एक बाल्टी पानि आनि कऽ दऽ देलखिन। कहलखिन, एहिसँ नीक चन्दा की भऽ सकैए? हूँ, अनाथ आश्रम वाला अयलनि चन्दा मांगऽ लेल तऽ हमरे गट्टा पकड़ा देने रहथिन, लऽ जा एकरे। तऽ अनाथ आश्रम के चन्दा राधे भाई। अब जे छी से आब छोड़ू ओहि गपके। एखन याद अबैए ओ जे 20 टकिया देखलियै बुढ़ियाके मुट्ठीमे। देखियौ कतेक परिवर्तन भऽ गेलै, 500, 200, 100, आब 20 टका। कहलियै, दूर, नहि लेब। गोर लागि कऽ उठलियै जखने, बूढ़ी कहथिन, ई लऽ लथुन। हम कहै, नहि नहि, रहै देथुन। एह, ई लऽ लथुन, आशीर्वाद दी। हम कहै, नहि नहि, रहै देथुन। 10 मिनट तक दुनू साउस जमायमे चलिते रहै। हमर उम्हर से साइर निकलि कऽ एलै आ कहै छै, लऽ लिअ ने जीजाजी, लऽ लिअ ने। अहीं कोन रसगुल्ला लऽ कऽ आयल रहियै? अहूँ तऽ एक दर्जन केरे लऽ कऽ आयल रहियै। हम कहै, दो तऽ केरा लऽ कऽ एलियै तऽ 20 टकिया, रसगुल्ला लऽ कऽ अबितियै तऽ रमड़ी भेटतै। हूँ, सासुर चीजे छै। सासुरके गप कही, हमर जे बियाह भेल रहै तऽ कनियाके जे विदाई होइत रहै तऽ हमर कनिया मारुतिमे चढ़ैत रहै। ओहि समय मारुतिए चलै, मारुतिमे चलै चढ़ैत रहै आ कोन तऽ हमर सार जाकऽ कहै छै हमरा ससुरके, बाबू बाबू, दीदी तऽ कोनै छै, जीजाजी कनबे नहि करै छै। हमर ससुर कहलखिन, रे तू नहि ने बुझबिही, एखन बच्चा छै। कहलकै, तऽ किया नहि कनै छै जीजाजी? कहलकै, दीदी तऽ गाड़िए तक कनै छै, ई सार तऽ आब जिंदगी भरि कनतै। वास्तविकता सएह छै सरकार। हो बाबू, भोजनमे गप करै छी, सासुर केहन चीज होइ छै। हमर एकटा मित्र छथि सुनील सानू, जिनकर गीत अहाँ सब सुनैत हेबै। ओहि बेचारेके साग नहि नीक लागैत आ ओ सासुर जे गेलखिन तऽ हुनका सब सचार लगा कऽ आ साग देलकनि खाइ लेल। कहलखिन, अरो वही ई विपैत हमरा तऽ नीके नहि लगैया, किया दऽ देलखिन? कोनो बात नहि। कहलखिन जे पहिने खराबे आइटम खींच दै छियै जे नहि नीक लगैत हुए। हाँइ हाँइ कऽ पहिने सागे देख लेलखिन। कहलखिन, बादमे ऑल आइटम खायब। ओ बाकी आइटम ओहिना, साग जे बुढ़िया देखलकनि साउस हिनकर खाइत, कहलकै, माय गई माय, हमरा पाहुनके एतेक नीक लगै छै साग। सब किछु छोड़ि कऽ पहिने सागे खेलकै बुढ़िया। दोसर दिन भात घटा देलकनि, साग बढ़ा देलकनि। ई जे देखलखिन फेरो कहलखिन, गई माय, विपैत तऽ फेर आबि गेल। हौ बाबू, हाँइ हाँइ कऽ पहिने सागेके निपटा दे। साग निपटि गेलै। बुढ़िया जे देखलकै हिनका कनियाके, जाकऽ कहै छनि, आइ गे गे बुचिया गे, आइ तक कहियो नहि कहले छल जे पाहुनके एतेक नीक साग लगै छै। गे गे, थारी देखते सबसँ पहिने सागे पर मे जोर दै छथिन बुढ़िया। दोसर तेसर दिन जे खाना देलकनि हिनका सास, तऽ थारीमे साग आ कटोरामे भात। ई जे देखलखिन, आब नहि बर्दाश्त भेलै बेचाराके। बूढ़ीके कहलखिन, माँ जी, ई साग कतऽसँ अनै छथि? एह, अपने बाड़ीमे से अनै छियनि। तऽ कहलकै, एना करत ने, हमरा गर्दनमे रस्सी बान्हि देत, हम अपने जाकऽ चढ़ि लेब, एते मेहनत किया करै छै? छी।